खाई थी कसम जो निभाई नहीं, कटी रात मैंने खेतों में तू आई नहीं। फटक छी जा दीदी। बुझ गई हम दिया दशा हो त कनी आराम से काम करबे त नहीं हो। देख देख केना बैठ रहल है। नहीं बैसल उठल है आगे दाय। आ गे अखन तक चारे फटके छी, खाना पीना नहीं बनलौ? नहीं, बड आकर छै चार में, की कहियो बड आकर। बुझिया हम खाना पीना बना के नहा सोना के साड़ी पसार एलियै यो। खाना बन गेल? बन गेलै हां। आ तू अखन तक देखी चारे फटके छी। आ छोटकी की करे छै? गे छोटकी घुसकी तू की करे छी गे? देखै छी ना अंगना घर बार छै, अभी सुते के उठलियै। हाय गे अखन सुत के उठलियै? हां। बुझ हम वह खाना पीना बना के नहा सोना के एलियै आ तू ओत झाड़ू लगा रहल छी। आ बड़की दीदी वा चारे फटके है। देखी त दीदी तू खाना बना लेली? और नहीं त की दिया के दिया। लेकिन के घुसकी एगो बात छै, अपना तीनू बहिन जहिना नैहर में रहै छली हरदम साथे, तहिना सासुर में देखी एके साथ रहै छै। एके साथ रहै तीनू बहिन के भाग देखी कि एके गांव में एके दियाद में शादी भेल। एके नहीं त हमरा तीन बहिन में कते प्यार छलै, अपना से केना खेले छली कि दीदी। आ नैहर वाला के सासुर में प्यार बनले छै। तोरा थोड़ी बियाह होय तो ओइ जमन। अच्छा त हमरा दियोर जरे ना तू फंस गेली ना तै लग हम बियाह करवा देलियो। और दियोरे हमरा मतलब कहल कि हमरा जरे बियाह क लियो, हम थोड़े ना कहलियो। लाइन मारे छली ना? हम कहाँ मारे छल, तोर दियोरे मारे छल। हां जाय त दुनु लाइने मरवल करबी। देखी जी नन्ना मुन्ना सब बौआ आवे वाला के कहिया होतो? जा हम कहिया मौसी बनबै? कहिया होतो? बस 10 दिन और। 10 दिन? हो गए तब त छठियार में त हम ठुमका लगबै। एगो बात, छठियार में जे माय बाबू सब एता हां तो 2 दिन तोरा होता रहतो, 2 दिन हमरा होता। अच्छा कोई बात नहीं, अना कर न कथी माइयो बाबू हमरा इजर रहते, तू दुनु कैसे अपने इजर रहो। हां नहीं ना हन रही नहीं देते ना कथी अपना घर में रह, भले एक जगह शादी भेला तकर मतलब कथी बहिने के घर जाके बैठ सुनी ना, 2 दिन तोरा घर रहता, 2 दिन तोरा हमरा घर, 3-4 दिन रहते। किया त हम सबसे छोटकी छी। बुझिए गए नाइत नातिन हेतै त ओकरा तेल लगौतै, जततै, पिचतै, अगर कपड़ा धोतै कि तोरा जे जाके रहतौ। आ तोरा तेल लगा के हम टघरा देबो। अच्छा बौआ के गर्दन खींच के हम लाइब देबो की। कते नीक लगे तीनू बहिन के साथ छी त ना सब दिन तीनू बहिन अहिना रहब। देखो हमर घर भ गेलै एहि कात, तोहर घर भ गेलो बीच में, आ छोटकी के घर साइड में। एक लाइन से तीनू बहिन के शादी भेलै, तीनू भाई साथे। हमर सब बहिन बहिन दियाद नहीं, आ हमर सब भाई भाई साहू भाई। कते मन लगे छै ना। ले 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 बौआ चोरबा रे, बौआ चोरबा। बाप रे ये मैं तोरा हम 20 दिन कहै छै कि हमर नाम घोरबा है का, घोरबा कहल का चोरबा किया कहै छी के? बचपने से त तोरा हम चोरबे कहै छियौ। बुझा कते खराब ई नाम है का, लोग सब की कहतै का, ओहन चोरबा कहै लगत हमरा। अच्छा ई सब बात छोड़, कहलियौ की की कहै छै? साड़ी बहिन हिया ल के जइहे। साड़ी? हां, ई भुजिया के पैकेट द देलियौ हा, ई मुरही हा, ई दाल बूट के पैकेट है गे। हां हां दाल बूट के पैकेट है। ई खजुरिया बनेलिए है, इतना इतना निमकी छान देलियौ हा, दाहिया दिया हा। त तीनों बहिन के बांट के देबै? अरे तीनों बहिन के कथी ला बांट के देबही? जा आ जो त पर तीनों बहिन है त तीनों के ना सनेस देबै बांट के? नहीं, बड़की दाई के पेट में बौआ छै, ओकरे खातिर बनेलिए हा। अरे छोटकी के होते त बुझल देते, मजली के होते त बुझल जैते। बुझक बुझक हम ओतऽ जाइ छी त फंसि जाइ छी का, जखने केकरो ला कुछ ल जाइ छै कि तीनू कता से तीनू घेर लै है। केना हम जेबै बड़की घर में, केना के जेबै? देखी सजली के घर पहले आवे है ना, हां त ओ गमछा ओढ़ लिए आ तकर बाद चुपे चापे दौड़ जइहे। दौड़ के घुस जेबै बड़की घर में? घुस जइहे दौड़ के, देखे नहीं दिए है। बिना मतलब के तू फंसबै छै हमरा। कथी फंसाबै छियै? आय ई केना केना के हम बनेलियै से त हमही जानै छी। आ ओ साड़ी 500 के साड़ी किनलियै, अगर हमरा रहतै पाइ कौड़ी तब ना हम तीनों के देबै, कतऽ से हम तीनों के देबै? आय अच्छा ठीक है, रहले पर ना लोग देतै तीनों बेटी के, आ नहीं रहतै त हम कभी घर घरारी बेचलू। एमे रख साड़ी, एमे साड़ी रख। हम एक प्लान बन छलै सिनेमा देखला जैतियै, तू त हमरा जे है अरे जइहे ना दीदी गांव भेज रहल है। हां जइहे, रख ले साड़ी। आ कहलियौ की हां अगर कोई पूछतौ त कुछो नहीं बोलियही, कुछ नहीं कहे के जरूरी है। आ ई नहीं कहियही कि मैं देलक ह। आ कहीं बड़की दीदी कहि दे छोटकी सबके। अरे हम बड़की दीदी के फोन क के कहि देबै कि दुनू बहिन के नहीं कहिए कोनो बात। अच्छा ठीक है, ठीक है, तू फोन क दी है। जो चलै छियो हम, जो पहुँचिए त फोन करिए। ठीक है, ठीक है, फोन क देबो हम। कतऽ से देबै हम तीनों के? आय बड़की के पेट में बच्चा छलै, ओकरे ला बना सोना के दऽ देलियै। पेट में बच्चा रहै तऽ मन बौआइत रहै की खाओ नहीं खाओ। अरे हर बेटी के आस लागल रहे कि नहिरा से कुछो मैं भेज, ताहि दुआरे भेज देलियै है। बड़की बेटी अपना खा लेते केना हो कऽ के। हमर दीदी के पेट में धिया पुता है, ओकरा कोनो चीज बनबै सुनबै में आसकति लगैत होते, तोरा के तरकारी दऽ अबै छी, भात बना कऽ खा लेते। दीदी गे गे की करै छी? हां दाइ। हां तऽ या ना, कथी करै छली घर में? आय की कहै छियौ, खाना कोरी अबै छलियै ग। खाना कोरी अबै छलियै? अखन नहि बनलौ? अच्छा कोई बात नहीं, ई तरकारी आनि देले, तरकारी ले आ खाली भात बना ले छुछे आ तरकारी भात खा ले। तरकारी तू किया आनली? एहि दुआरे किया कि तोहर पेट में बौआ छौ। हाँ, कोनो काम करे के तोरा जल्दी मन नहीं करत होतो, तो ताहि दुआरे कहले ले तरकारी ले आ भात बना के खा लीहे। भने आनि देला। आना हो, आइ हमरा कुछ करे के मन नहीं करैया, मन कुछो नहीं करू। आय भ जाए मन अस्कता जाय हे, लेकिन पता छै एगो बात नीक छै, काम काज करते छै तू। धिया पुता रहे जब पेट में तो इंसान के काम काज करते रहे के चाही, ओहिसँ बढ़िया रहे छै। धिया पुता नॉर्मल भऽ गेल। अगर जे औरत काम काज नहीं केलक, अलसा के सुतल रहल भरि भरि दिना बैठल सुतल रहल, ओहने ओहने औरत के ऑपरेशन भऽ जाइ छै, पेट खोलऽ पड़ै छै बच्चा होइत कलिया। हाँ बढ़िया हो, काम काज करते रहिए। अच्छा ठीक, हम सारे काम के फोन काट के सुत रहिए। नहीं नहीं सुतै छी, देख अभी करे के मन नहीं छै। तरकारी धऽ गेलै से छुच्छे भात बना लेबै। अच्छा कोई हां, तरकारी भात खा लेबै। जो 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 खा लिहे जो, ठीक छै। हां कोनो के चीज के जरूरत पड़तो त हमरा कहिहे, दऽ तू देबो। छेबे छी एहन देही में ही छै त केना नहीं देबो। अच्छा ठीक छै, ले चल। की दै है हमर दीदी? चलै छी हम। मझली दीदी कहाँ से देख लेलकै बुझल। आय बड़की के तरकारी देलिए, ई अगर देखने होते तो मुंह कान फुला लेते। दीदी आय कथी दै छली बड़की दीदी के? ओ ओकर टिफिन बाटी छले हमरा ओतऽ ना। गे चुप, तोरा लिए तऽ हम मरि गेलियै। छोटकी बहिन हम तोर थोड़ाइ छौ, तोर जे हौ से बड़की बहिन हौ। गे घुसकिए ना किया बजै छै, किया ना बोलम नहीं तऽ कोनो चीज हमरा रहै है तऽ हम कहै छी कि जाइ छी बड़की दीदी के दियाबे, मझली दीदी के दिया, मगर तू सब नहीं। जैसे बड़की दीदी ले ना सब्जी खा ले, हम सब कुछ सुनै छलै। गे कोनो बात नहीं छै। देखी तू यहाँ देखी, हाँ बड़की दीदी के पेट में धिया पुता है, ओकरा कोनो काम करे में कथी लगैत होते, ताहि दुआरे कहले करी तरकारी छली बनेने से दऽ देलियै, आ कहलियै भात बना के खा लिए, बस अतबे और कुछ। ओ जेकरा देह में बौआ धिया पुता रहै छै तेकरे नीमन लगै छै, आ जेकरा नहि छै ओकरा नहि कनिका मन लगै छै, जाहे जे कनिका हमरो दे दी। आ तू तऽ हमर दीदी छी तऽ हमर हक नहि है तोरा पर गै। आगे है कहाँ कहै छु नहि छौ हमरा पर हक? तखन हमरा इतना कुछो दे दै छी गै। हम कई दिन से देखै छौ दीदी, तू चोरा चोरा के दैत रहै छै, हम देखैत रही, आइ रहल नहि गेलो तऽ टोकि देलियै। तऽ तू तरकारी लेबही? तरकारी नहीं लेबे, हमरा कनका दालि हो तऽ दे, हम तरकारी भात। अच्छा ठीक है, कटोरी लऽ कऽ अभी देबो दालि। ठीक ठीक हौ, चलै छियौ। हां बुझा तऽ हम बुझै छलियै, देखी तऽ मुँह कान फुला लेतै, आ से तऽ टोकि देबे केलकै हमरा। आँय आब ओहो हेतै तरकारी लेला। कह तऽ अतबो कुछो बनाउ तऽ तीनू बहिन के बाँटि कऽ खाय पड़े, तीनू बहिन के बाँटि कऽ खाय। कोई बात नहीं, दऽ देबै। हाँ पहुँच गेलियै बहिन के गाँव। माय कहलकै कि हमरा बेटी सबके जे है सनेस दऽ आ, लेकिन हमर तीनू बहिनी एके जगह एके घर में बैस रहलै हन। का केना का जाओ, केना का जाओ? पहले मझली के घर पड़े है, एक बाद बड़कीए घर पड़े है का, आ सनेस हमरा बड़कीए के ओतऽ लऽ जाके है। केना का जाओ, केना का? हाँ मैं कहै छल गमछा ओढ़ि दिया बौआ आ सीधे जाकर बड़की घर में चल जइहा। हाँ कहीं देख नहीं लिए, मगर मझली बहिन देख नहीं लिया। हाँ मायके ओह छोटकी बहिन के घर ओतऽ नहीं कोई, ओतऽ नहीं कोई, यानी रास्ता क्लियर है, क्लियर है रास्ता। खोसे खोसे दाई के बाकी घरमा बौआ केहन छ? ठीक छ न? हाँ दीदी आइ गेलियो। हां बैस, अब आराम यहाँ बैस न, हवा लगतौ। पूछा के बारी किया लगाबै छ गेट पर? कइले चल बाहर में हवा लगता न। बाहर में कतऽ जाइ छी, एतऽ बैस न। कइले तीनू बहिन एके जगह रख रहै छी, सनेस लऽ कऽ एलियै हन, अगर उ देख लेतै तऽ मन में कते तकलीफ होतै। देख देख रे, तू जे एलही ग तऽ तीनू बहिन से भेंट कऽ के नहि जेबही? बाप रे ई बात नहीं बाजी ना। मैं कहल के हन की जे ओहन जान हो का बड़की बहिन तकरे सनेस दी हन। हाँ मझली छोटकी के नाय। तीनू बहिन एक my के जन्मल छियै त जेना अतनो देते ने त हमरो देते तीनू के दही बुझली कि ने। आ हमरा the देबी एकरा सबके जे नहीं देबी आ बुझतै त कते मन में दुख हेतै। आय तै लऽ के कहै छियौ हल्ला करला हम जाइ छी। हल्ला गुल्ला नहीं ना करी बात किया ने बुझै छी। मैं फोन कऽ के नहीं कहल कौन तोरा ई सब बात कहने छलै त, लेकिन हम त बहिन छियै ना। आय बस बस बात खत्म कर। नहीं पता लगे के चाही हमरा मझली बहिन के आ छोटकी बहिन के है ना। ई सनेस जे अपने घर में रखिया गुबरी मार के। अच्छा ठीक छै। हल्ला देलकौ हन मैं कथी कथी बना के देलका? एहिमे साड़ी देलकौ हन देखी हौ ना साड़ी ठीक कते नीक साड़ी छै। ई देखी तोला मुर्गी भेजलकौ हन। कहि दैया गे दैया तब तो कहू कि अंगना में सुनै छलियै हम कथी के घोलमाल घोलमाल होइ है। ही त ढोरबा बौआ आयल छै कह त हाँ एकरे अंगना चोरा के की आयली हमरा सबके अंगना किया नहीं गेलै? अगर अइलै त हमरा कहतै न कि हाँ मझली दीदी तो आ त हम एलियौ, लेकिन न चोरा के कथी कथी लौने छै एक थोड़ा सामान। कथी कथी से ई हलो दाल बूट के पापी दाल बूट मुरही में मिला खाइ ले जे जे कहने रही मैं के से भेजल कौ हन का हल निमकिन निमकिन बना के से भेजल फेवरेट है निमकिन का। आ यारो या देखी खजुरिया से बना के देलकौ। खजुरिया हां ई त हमरा बहुत फेवरेट छै। एमे से एकोटा नहीं दिहन ना मझली के ना छोटकी के त बवाल भ जेतै का है ना। ठीक हमहू बदनाम भ जाए। हम ककरो नहीं देब। केताय केताय मझली के छोटकी के एकोटा नहीं दिहे। मझली के छोटकी के मुंह कान नहीं बड़कीए के खाली मुंह कान छै। आय हमरा सबके मुंह में घुन लागल छै, हम सब नहीं खाइ सकै छी, हमरा सबके दांत नहीं है। कह केताय के ई बच्चा के छोटकी के कहै छी छोटकी के के खुशकी खुशकी के दीदी की भेल घुम निकल न बाहर बुझलिया कथी ढोरबा बौआ आयल छौ। ढोरबा बौआ आयल छै बड़की दीदी ओतऽ गै दैया हमरा तो एको मालूम है ना। हमरो ने कहाँ मालूम छलै, हम तऽ जाइ छलियै तोरे दालि दिया पूछब छलियै लेबही कि नहीं लेबही, देखलियै अचानक ओकरा अंगना में कथी के हाँ हाँ ही होइ छै तऽ ढोरबा बौआ आइ के आ ओहो में तऽ की साड़ी सब लऽ के आयल एक झोरा सामान खाइ पिए लऽ के आयल अपने सब ला लेके आयल। हाँ आ ढोरबा बौआ इहो कहै छलै कि छोटकी के मझली के नहीं दिहे नहीं देता अपना सब ओते पढ़ाया गया। चलता चल अभी हम बढ़िया से झगड़ा करै छियै। सुन हां चुपचाप पहिले देखी की की करै छै की की बजै छै देखी पहिले दुनू बहिन बड़ पराया भाई सब चीज सामान ओरिया कर रख सब चीज हम राख लै छियै। हां तब खेबै आ खाई है। अच्छा ठीक छै कते नीक छै त my ठीक देखलही देखलही गई। हां गे my त दुरंगी हौ गे केहन my है के त गे आई गे तीन ओकरे कोई के बेटी छी गाय आ से म्या बड़कीला पठेल के मझली छै आ मझली छोटकी फेकल छै बाहर में से छान के लौने छै। आई गे अपना सबके सतबो से बेसी करै छौ से देखी त हां साड़ी नीक हौ ना नीक छै आई तैया बड़ नीक छै साड़ी हो अपना और लकड़िया के साड़ी कहाँ पठेल का कते सुंदर साड़ी पठेल के बड़की दीदी ला आ गया अपना सब कहै छी बड़की दीदी बड़की दीदी देखी केहन बुदुसिया हो बड़की दीदी एक बेर खोजबो केलकौ कि हां गे दाई बौआ आयल हो ढोरबा बौआ आय ई दाल बूट कते नीक लागै छै एमे खाली बादामे रहै छै। हां चटपटी जब बढ़िया रहै है। हां मुरही जरे फेट के सब खाइ हमरा दाल बूट बड़ नीक लगैत रहे। हमरो बड़ा नीक लगैत रहे मुरही जरे फेट के। हां एको फक्का जे दह दितै निमकिन कते नीक लागै छै देखियौ कते कते छै निमकिन। हां अपने से बनलकै हन गे अपने से बनलकै है। हां अपने से बनलकै हन एना नहीं होतै कह पड़तै छै। अरे ढोरबा बौआ ई कथी रे? हां हां दाई त एको बेर कहबो केलही हाय नीक रह कथी तू गोर लगै छै कथी गोर लगै छै दीदी छौ हम सब के तोहर की भेलौ दाई की भेलौ? दे दीदी तू तो चुप रह चुप रह दीदी एक नंबर का अथी है के बदमाश अपन रख लेली सब कुछ चोर सने से my भेज देलकौ त एमहर कह आय रे एकेटा विहा बहिन हौ विहा राखी बन्है हौ हम सब नहीं राखी बन्है छियौ। नहीं नहीं हम सब त बहिन छियै ने से त आ जा जा राखी के फर्ज के नौकरी निभेबी ओकरे देबी सब सामान आन के खाइ भेलै कथी भेलै कथी ओते जे ई सामान सब ल कहियो कथी छै रे हम नहीं देखलियो कोनो जा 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 ओते खाइ पिए वाला सामान सब ल कहियो। ए उ त हमरा खेला निकाल के दै छलै का सब गई साड़ी गई कते दैया सुंदर कते देखी ना। सुंदर सुगा आई पाँच रंग के खजुरिया साड़ी। दाम तोरे दैला जाइ छलो गा। हाँ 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 खेल हाँ। कम खेला गा, खेलार कही के सब- खेल कम खेलो। आई गे केहन दीदी छै हैं? खेलरिया कही के नहीं तहन ठीक तोरा सन के ठीक। बहिन तऽ भगवान तोरा दुश्मन सन के नहीं बहिन दुश्मन के दे। नहीं दे। नहीं दे दुश्मन के तोरा सन के बहिन। जा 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 गई अपने में तू किया तोरा बहिन तोरा तू तो भगवे कर लस भाग त जिंदगी में घुर के हमरा घर नहीं आबे रे। जहन नहीं आबे जिंदगी में घुर के जब- बुझ जाब के हमरा भाई है बने हां राखी नहीं बांधब। आई बार रक्षाबंधन में जाबे नहीं करबै। नहीं जेबै रक्षाबंधन में हम। हम गणेश भगवान के राखी बांध देबै, लेकिन तोरा नहीं जेबै बांधल रे। नहीं जेबै तोरा हम बांधल। सहोदरा भाई छियै तीन गो बहिन चले हमरा तो किया तीन गो ना लेथी। धोती लगा ना लेथी रे। धोती एक नंबर के गे तोरा घरे घुर के नहीं एबो, घुर के नहीं एबो। तोहर बच्चा हो तो तेहा करियो। हां हमहू नहीं हो तोरा घरे। जिंदगी घुर में के घुर के खेले नहीं एबो। जहर जहर खुद खुद खेले खेले नहीं एबो। जी ले। जो धिया पुता भेले मोर कि चाहे नहीं जोर। भेले। आ my के ये 10 टा बहिन। गारि देबै फोन कऽ के ये बताइ के। बहिन। 10 टा गारि देबै हम। एहन कहूँ भेल का दुदुसिया my हमर कोरी फुटौनी एकटा के जलमौना दूटा के बाढ़ि में से छानि के लौनी है। आँय कह तऽ बुझ ससुराबर बाबू अपने सब केहन हमर my छलै। अगर तीनू बहिन के शादी एके गांव में भेल छै तऽ my बाप के की फर्ज बनै छै? कोनो भी सर सामान भेजतै तीनू ला नहि भेजतै कि एगो के देतै दूगो के जीभू देख देतै? एना होय के चाहिए।